प्रणाम। हमसब फेर छी मैथिली मचानमे मधुबनी डायलॉगके दोसर एपिसोड लऽ कऽ, दोसर संस्करण लऽ कऽ। आ एहि बार हमसब कनि मिथिला क्षेत्रमे टूरिज्मके ऊपर बात करब। हम सुनै छलियै हमेशासँ 25-50 सालसँ कि अपन क्षेत्रमे धार्मिक टूरिज्मके बहुत स्कोप छै, स्पिरिचुअल टूरिज्मके बहुत स्कोप छै, कल्चरल टूरिज्मके बहुत स्कोप छै। पुरान एकटा हमर सबके संस्कृति है, तऽ एकटा रिलीजियस, एकटा हिस्टोरिकल, एकटा खान पानसँ लऽ कऽ, एकटा कल्चरसँ लऽ कऽ बहुत स्कोप छै। लेकिन वास्तवमे हमसब देखबै तऽ आइ काल्हि हमर टूरिज्मके कॉन्ट्रीब्यूशन बहुत नीचा है। 1-आध% बिहारके जे इकोनॉमी छै, ओहिसँ सेहो कम छै। आ ओहिमे बहुत सब कारण छै। इंफ्रास्ट्रक्चर नहि छै, होटल रेस्टोरेंटके सुविधा नहि छै, पहिने तऽ रोड सेहो नहि छलैए, कनेक्टिविटीके सेहो प्रॉब्लम छलैए आ बहुत सब रास जे हमर सबके एसेट्स सब छलै, राजधानी दरभंगाके मानि लिअ पैलेस, ओसब डोनेट कऽ गेल गेलै। तऽ ओहिमे कतहु पैलेसके टूरिज्मके जेना राजस्थान वगैरहमे शुरुआत भऽ गेलै, ओ ऑलमोस्ट खतम भऽ गेलै एक तरहसँ। लेकिन आब हाल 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 फिलहालमे एक बार फेरसँ ध्यान टूरिज्म पर जा रहल छै। सरकार सेहो बहुत एक्टिव छै। आ ओहिमे हमसब एकटा देखलियै जे एकटा सरिसब पाहीमे लापाही पैलेस रिजॉर्ट कऽ कऽ एक बहुत शानदार नव प्रयास कयल गेलै आ ओकर फाउंडर संतोष मिश्रा जी आइ सौभाग्यसँ साथमे छथिन। संतोष, welcome. तऽ संतोष इंजीनियर छथिन आर सॉफ्टवेयर इंजीनियर छथिन, एजुकेशनल सॉफ्टवेयरमे काज करै छथिन। लेकिन हुनका भेलनि कि हम पाहीमे एकटा पैलेस रिजॉर्ट बनाबी, जकरा टूरिज्मके लेल यूज कयल जा सकैए, फंक्शंसके लेल यूज कयल जा सकैए। आर बहुत बढ़िआँ चलि रहल छै। अहाँ जेबै, अहाँ सब जेबै ओतऽ देखबै, NH 27के लागमे संगेमे छै, तऽ अहाँके बिल्कुल अद्भुत एकटा नजारा आयत कि एकटा अपनेसँ डिजाइन केलखिन, अपनेसँ पूरा बैम्बू आर्टके एकटा रिवाइव केलखिन हेँ। तऽ संतोष, ई प्रेरणा कतऽसँ आयल अहाँके कि अहाँ ई टूरिज्ममे जेबै आ लापाही रिजॉर्टके कल्पना केलियै? अगर देखल जाय तऽ बिहारमे इकोनॉमिक एक्टिविटीज जे छै, ओकरा सेगमेंटमे बाँटल जाय जे अखन की भऽ सकै छै, इमीडिएट इम्पैक्ट की भऽ सकै छै, तऽ इंडस्ट्री तऽ डेफिनेटली गवर्नमेंटके अप्रोच हेतै जे इंडस्ट्रीके बढ़ावा देनाइ, तऽ ओ एकटा भेलै। बट इंडिविजुअल स्तर पर हम की कऽ सकै छियै? एते दिन बाहर रहलाके बाद अगर हम गाम वापस जा रहल छियै, तऽ कोन एहन छै जाहिमे सबसँ बेसी इम्पैक्ट आबि सकै छै? रूरल जे पॉपुलेशन छै, ओकरा संग लैत चलैत कोन चीज एहन छै जाहिपर बहुत बेसी इम्पैक्ट आबि सकै छै? ओहिमे टूरिज्म एकटा सेक्टर छै। तऽ संयोग एहन छै जे अखन जेना अपने कहलियै जे गवर्नमेंट सेहो ओहि तरफ ध्यान दऽ रहल छै। पिछला एक सालसँ गवर्नमेंट ओहिपर काज कऽ रहल छै। डिफरेंट रिलीजियस जे प्लेसेस छै, ओकरा केना ओकरा बढ़ायल जाय, ओकरा पर्यटनके रूपमे विकसित कयल जाय, ओहि लए बढ़िआँ पाइ आबि रहल छै, ओहिपर काज चलि रहल छै। हमरा अनुमान अइ जे अगिला 6 मंथ्समे ओ बढ़िआँ ओहिपर काज, ओकर जे ओवरऑल जे स्ट्रक्चर छै, ओवरऑल जे संरचना छै, ओहिमे मूलभूत परिवर्तन एतै। तऽ ई सब देखैत हमरा भेल जे अगर जा रहल छै, एतऽसँ लोकसब जा रहल छै, विजिट करै लए जा रहल छै, तऽ ओकरा सर्विसके, किएक तऽ बाहरमे रहि रहल छै, शहरमे रहि रहल छै, तऽ ओकरा एकटा सर्विसके, एकटा स्टैंडर्डके ओकरा आदत पड़ि चुकल छै। आ फेर गाम गेलाके बाद अगर ओ सर्विस ओकरा नहि भेट पाबि रहल छै, ओहि तरहक ओकरा जे ओवरऑल इन्वायरमेंट छै, ओ नहि भेट पाबि रहल छै, तऽ ओ ओहिठाम जाइसँ कतरेतै। तऽ ओहि दिशामे किछु काज करबाक रहै, तऽ सबसँ पहिने भेल जे ओहिठाम एहन प्लेस हेबाक चाही। दोसर छै जे लोकके आनी केना? तऽ ओ ओहिपर हम स्टडी केलियै, तऽ देखलियै जे जनरली जे बाहरमे काज कऽ रहल छै, जे बिहारके डायस्पोरा, खास कऽ के मिथिला डायस्पोरा छै, ओ बाहरमे काज कऽ रहल छै, बाहरमे कमा रहल छै, लेकिन जखन कोनो कर्तव्यता करबाक रहै छै, किछु करबाक रहै छै, तऽ ओ गाम दिस भगै छै। ओकरा 4 दिन 5 दिनके टाइम रहै छै, ओहिमे चाहै छै जे गामके लोकसँ भेँट करै, ओकरा इन्वॉल्व करै आ ओ कर्तव्यता करै। तऽ ताहि लए एकटा ऑल्टरनेट डेस्टिनेशनके रिक्वायरमेंट रहै, जे जे प्रोवाइड कऽ रहल छै लापाही पैलेस, जे ओतऽ जाकऽ अहाँके जे अहाँके सुख सुविधा अहाँके बाहरमे अहाँके ऑलरेडी अनुभव कऽ रहल छियै, ओकरा केना ओहिठाम भेटै, ताहि ताहि दिशमे केना प्रयास कयल जाय। एकटा लापाही प्रयास छै ओहि तरफ। तऽ हमहूँ गेल छलियै लापाही करीब 6-8 महीना पहिने आ एकटा बहुत अद्भुत अनुभव भेल। एकटा दलान जकाँ बना रहलखिन हेँ फर्स्ट फ्लोर पर। ओतऽसँ बैस कऽ अहाँ आरामसँ चाय पीबू आ नेशनल हाईवेके ट्रैफिक देखू आओर आसपासके हरियाली सब देखू। एखन फिलहाल अहाँके जे एक्सपीरियंस है 1-1.5 सालके, ओहिके हिसाबसँ अहाँ कतेक बुझै छी कि कतेकके ट्रैफिक जे छै से टूरिस्ट ट्रैफिक छै, जेकि आसपासके इलाकाके डिस्कवर करऽके लेल आप एहिमे बेस कऽ कऽ आसपासके टूरिज्म स्पॉट्समे जा रहल छै, कतेक ट्रैफिक छै जे इंटरिम ट्रैफिक छै जे अहाँ सिलीगुड़ीके रास्तासँ रुकि कऽ रहल छै, कतेक ट्रैफिक है जे अहाँके इवेंट ओरिएंटेड है कि अहाँके बियाहके भऽ रहल अइ या कोनो मुड़न दानके भऽ रहल अइ, केना अहाँ ब्रेक कऽ रहल छी? तऽ शुरुआत अगर करऽ चाहबै तऽ हम इवेंटके, किएक तऽ जेना कहलहुँ जे ओकरा डेस्टिनेशन चाहिए, डेस्टिनेशन चाहिए जतऽ जाकऽ ओ कर्तव्यता कऽ सकै। मिथिलामे कर्तव्यताके बहुत बेसी इम्पोर्टेंस छै, कल्चरसँ बहुत लोक जुड़ल रहऽ चाहै छै, बाहरो रहै छै, तऽ ओकरा ओवरऑल ओहिठाम एकटा जगह देल जाय तऽ डेफिनेटली ओकर सबसँ बेसी अखन पहिल स्टेपमे ओकरा अट्रैक्ट करै, ओकर आकर्षित करैके से पूरा प्रयास छै। तकर बाद छै जे एकटा छै जे अहाँके एकटा कैटेगरी क्रिएशन होइ छै जे स्टार्टअप वर्ल्डमे होइ छै, जे एकटा अहाँके ऑलरेडी मार्केट बनल छै आ ओहि मार्केटमे अहाँ कोनो चीज लऽ कऽ आबि रहल छै। एकटा छै जे अहाँके मार्केट बनबऽ पड़त। तऽ टूरिज्मके जहाँ तक छै ओकर जे स्कोप छै ओहिमे छै जे अहाँके अखन मार्केट ओतऽ बनबऽ पड़त, कैटेगरी क्रिएशन करऽ पड़त। किया ओहिमे हम अगेन सोचलियै जे ओकर क्विक हिट भऽ सकै छै ऑल्टरनेट टूरिज्म, जाहिमे अहाँके जखन लोक ऑलरेडी जखन चाहै छै जे कतऽ जेबाक अइ, अहाँके प्लानिंग कऽ रहल छै, अगर नॉर्थ ईस्टके गप कऽ रहल छियै तऽ करै छै जे हम दार्जिलिंग जायब, गैंगटॉक जायब, ओहिसँ कनि आगू बढ़ल तऽ आसाम जा सकै छी, नागालैंड जा सकै छी। तऽ ओ ओकर प्लान जे छै ओ प्लान ओहिना रहऽ दियौ आ ओहिमे एकटा अखन फर्स्ट स्टेप ई हेतै जे ओकरा थोड़ेसँ ओकर डेविएट कऽ के अगर ओकरा एकटा ऑल्टरनेट डेस्टिनेशन दऽ रहल छियै जतऽ ओ रुकि सकै आ ओकर बाद ओ फेर ओकरा गैंगटॉक जेबाक छै कि एतऽ जेबाक छै, जाहिमे ओ 2 से 3 दिन मिथिला क्षेत्रमे ओतुका जे नया नया डेवलपमेंट भऽ रहल छै, जे गवर्नमेंटो कऽ रहल छै, आ होपफुली अगला 6 मंथ्समे कनि बेसी ओतुका चेंज हेतै ओवरऑल, तऽ ओतऽ जाके ओ सब चीजके केना देखा सकै छियै, ओकरा केना पैकेज एकटा एज ए पैकेज अहाँ प्रस्तुत कऽ सकै छियै, तऽ से एकटा प्रयास रहतै। तऽ ओ अखन ओ छै कैटेगरी क्रिएशन। तऽ अखन जे फिलहाल जे ट्रैफिक ओतऽ आबि रहल छै ओ छै जेना गैंगटॉक जा रहल छै या सिलीगुड़ी जा रहल छै या नॉर्थ ईस्टके कोनो नागालैंड भूटान तक जा रहल छै, तऽ ओ ओकर एकदम पड़ै छै। जखन अहाँ लखनऊसँ विदा होइ छियै तऽ जे आवर अबै छै 9-10 बजेके आस, मॉर्निंगमे अहाँ लखनऊसँ चललहुँ, 9-10 बजेके आसपासमे ओ दरभंगाके आसपास रहै छै, तऽ एकटा ओ स्वीट स्पॉट भेलै जे ओकरा अहाँ अट्रैक्ट कऽ सकै छियै जे अच्छा रातिमे एतऽ रुकि जायब, आ तखन अहाँ ओकरा अपसेल कऽ सकै छियै जे 1 दिन 2 दिन एक्सटेंड कऽ के ओ ओहि लए बढ़िआँ ओकरा एकटा 4टा 5टा एहन जगह होइ जाहिठाम जाके ओ अनुभव कऽ सकै ओतुका कल्चरके। ओहि टाइममे अहाँके कोनो एक्टिविटीज जेना माछ मारैके बंसीवला एक्टिविटी, एकटा पोखरि किनार एकटा प्लेटफॉर्म बना देलियै, ओहिठाम जाके अहाँ माछ ताछ मारि सकै छी, देख सकै छी। तकर बाद अहाँके कलम घुमि सकै छी, जे आमक गाछी छै तकरा घुमि सकै छी, आमक टाइममे आओर बेसी हेतै, तऽ से केना प्रमोट कयल जाय, ओ केना ओकरा, तऽ ताहिपर बहुत बेसी रुझान देखबामे आबि रहल है जे ओ चीज छै जे ओ लोकसब ओकरा पसन्द कऽ रहल छै। आ तेसर छै जे ई दुनू चीजके बाद डेस्टिनेशन वेडिंग, ओ एकटा बहुत पैघ हमरा बुझा रहल है जे लोक जनरली होइ छै जे दिल्लीमे रहि रहल छी, अगर डेस्टिनेशन वेडिंग देखै छै तऽ ओ जयपुर जा रहल, राजस्थान जा रहल है, तऽ जकरा ओकरा दुनूके इंक्लूड कऽ के अहाँके मिथिला कल्चर लग सेहो जेबाक आ ओकरा डेस्टिनेशन वेडिंगके तरह जाहिमे फुल पैकेज, जाहिमे एंड टू एंड सर्विस अहाँके प्रोवाइड कयल जाय, जाहिसँ कि ओतऽ जाके अहाँके फेरसँ घरमे इन्वेस्ट करलहुँ, जे अहाँ वापस आबि गेलहुँ ओकर बाद ओकर कोनो यूटिलाइजेशन नहि रहल अहाँके, या अहाँके जाके ओ बहुत पैघ हेडेक भऽ जाइ छै गाम गेलाके बाद गामके घर ठीक करू, उमहर ठीक करू, फेर सबटा चीज अरेंज करू, तऽ ओ केना ओकरा देल जा सकै छै, ओ ओकर प्रमोट केनाइ एकटा बहुत पैघ आगूमे अवसर छै। हम देखने रही अहाँके एकटा पोस्ट छलै कि डेस्टिनेशन वेडिंगके ऊपर हम कहै छी जे कोनो साउथसँ केरलसँ शायद एकटा फैमिली छलियै जेकर कि मोनमे छलियै कि हम मिथिलामे जाके विवाह करी, मिथिलाके हिसाबसँ विवाह करी। ई एकटा बहुत पावरफुल आइडिया भऽ सकैए, कियाकि मिथिलाके विवाहके पद्धति राम सीताके पद्धतिसँ आबि रहल छै। एकरा प्रमोट नहि कयल गेलैए कि अहाँ मतलब एकटा डेस्टिनेशन वेडिंगमे छलै कि अहाँ एकटा पैलेसमे जाके वेडिंग कऽ रहल छी, एकटा लग्जरी छै, लेकिन लग्जरीके साथे सङ्गे एकटा एकटा सात्विक, एकटा संस्कारी, एकटा मानि लिअ एकटा कल्चरल आयाम सेहो छै। ओ एक्सपीरियंस अहाँके केहन रहल कनि कहू। हँ, ओ बहुत बढ़िआँ रहल। ओ साउथ इंडियन फैमिलीके लेल पूराके पूरा जे एतुका एक्सपीरियंस रहै, ओ बहुत नव एक्सपीरियंस रहै, बहुत बेसी नव एक्सपीरियंस रहै। आ संयोग एहन रहै जे जखन ओ हमर रिजॉर्टमे रुकल रहै तऽ दोसरो वेडिंग भऽ रहल छलै। तऽ ओ जेहन देखलकै जे एतुका जे वेडिंग होइ छै, ओकर की कते भव्यता जे छै, वेडिंगके कते बढ़िआँ छै। जनरली पंजाबी वेडिंगके बहुत बेसी मानल जाइ छै जे बहुत भव्य होइ छै। जखन ओ मिथिलाके वेडिंग देखलकै जे कते जमीनसँ जुड़ल, जे मानि लिअ दूटा गाछके से विवाह भऽ रहल छै, आम महुके विवाह भऽ रहल छै, डिफरेंट डिफरेंट कस्टमके फॉलो भऽ रहल छै आ सब एकदम तल्लीनताके सङ्गे ओ चीज फॉलो कऽ रहल छै, तऽ हमर एकदम अनुभव, ऊपरमे एक लाइनसँ लोक 1 बजे, 2 बजे रातिमे जे साउथ इंडियन सब ऊपरसँ सबटा देख रहल छलै जे नीचाँमे की भऽ रहल छलै। तऽ ओवरऑल जे एक्सपीरियंस रहलै ओकर सबके, बहुत बेसी नीक रहलै। आ हमरा जनैत जे दोसर डेस्टिनेशन वेडिंग सेहो भेल रहए ओकर बाद, जे ओ ओकर फ्रेंड के ओ सजेस्ट केलकै जे एहिठाम जाके करू। तऽ ओवरऑल जे ओ ओकर एक्सपीरियंस आ हमर एक्सपीरियंस दुनू बहुत बढ़िआँ रहल। दूटा कल्चरके एकटा मिलाप रहै ओ, तऽ अद्भुत रहल एक्सपीरियंस। तऽ ई जे चेंज अहाँ एक तरहसँ अनलियै, मानि लिअ, आ बहुत लोकल मिथिलाके लोकसभ सेहो ओतऽ जाकऽ देख रहल छथिन कि केना अहाँ एकटा फैंटास्टिक स्पेस स्टार्ट केलियै, की अहाँके लागि रहल अइ कि लोकसभ अहाँके फॉलो करता आ एहि तरहके 10, 15, 20 टा प्रयास भऽ जेतै, ताकि पूरा क्षेत्रमे जे कैपेसिटीके हमसभ कहै छियै कि एखनो जे होटलके कैपेसिटी नहि छै, ओ कैपेसिटी फुलफिल भऽ जेतै? कि आर पीपल रेडी कि हमहूँ एकटा काज सिमिलर कऽ सकै छी? या अहाँके लगैए कि जेना नीतीश जे मिनिस्टर सब छथिन, हुनकर छनि कि एयर बी एन बी जकाँ एकटा मॉडल हेतै कि जे घर सब खाली पड़ल छै, लोकसभ बाहर छथिन, ओ अपन घर इम्प्रूव कऽ देथिन, ओकरा टूरिज्मके लेल यूज कर। अहाँके लगैए कि टूरिज्मके आगाँके हिसाबसँ कोन मॉडल बढ़िआँ रहतै या दुनू बढ़िआँ रहतै? अहाँके हिसाबसँ की लगैए, कोन चेंज कोन डायरेक्शनमे जा रहल है? हमरा लगैए जे कोनो कोनो चीजमे होइ छै जे कॉम्बिनेशन वर्क करै छै। डेफिनेटली कैपेसिटी क्रिएशन जे हेतै, ओहिमे टाइम लगतै। जे डायरेक्ट कैपेसिटी क्रिएशन जे होटल बनेनाइ, ओहिमे टाइम लगतै आ किछु नीक होटल आबि रहल छै। एकर अलावा जेना अहाँ कहलियै जे एहिसँ कि लोकके बढ़ावा भेट रहल छै, डेफिनेटली भऽ रहल छै। जे हमरा कमसँ कम अखन धरि 10 गोटा कॉल केलनि हेँ, जिनका लग पाइ छनि, लेकिन ओ करऽ चाहै छथि, गाममे किछु करऽ चाहै छथि आ ओ चाहै छथि जे जेहन अहाँ जाके काज कऽ रहल छी, कऽ सकै छी, तऽ हमहूँ किया नहि कऽ सकै छी? तऽ ओ ओ चीज बहुत बेसी बढ़ावा भेट रहल छै जे अहाँ एकटा एग्जाम्पल सेट करैके मौका लगलैए संयोगसँ आ ओ ओ चीज लोक देख रहल छै जे केवल होटल जे छै, होटल बना लेनाइ एकटा इम्पोर्टेंट नहि छै, ओकरा प्रॉफिटेबली केना रन कऽ सकै छी, ओकरा पूरा मेंटेनेंस केना कऽ सकै छी, ओहो हमरा सब लए सम्भव है। जनरली होइ छै जे व्यापारी वर्गके लेल लोक छोड़ि देने रहै छै जे वएह सब कऽ सकैए, सब ई काज कऽ सकै छथि, ओ ओ ओ बेसी उपयुक्त छथि ओहि लए। लेकिन अगर अहाँके डिटर्मिनेशन रहत आओर अहाँ कंसिस्टेंटली ओहिपर काज कऽ रहल छी, तऽ तखन ओ डेफिनेटली छै जे ओकरा अहाँ टर्न अराउंड कऽ सकै छी। ओ एकटा पूराके पूरा समाजके लेल बहुत बेसी एकटा मार्गदर्शन दर्शनके काज करै छै। तऽ ओहो एकटा छै जे बाहरसँ लोक इन्वेस्ट करऽ चाहै छै। डेफिनेटली टाइमके अखन अभाव छनि, टाइम नहि दिअ चाहै छथिन। तऽ हमर पहिल रहैए जे अहाँ कते अपन टाइम देबै, तखने कोनो सक्सेस होइ छै। अदरवाइज होइ की छै जे निगेटिव एग्जाम्पल सेट होइमे सेहो देरी नहि लगै छै जे ओ खोललखिन, ओ नहि चललनि, हुनकर नहि चललनि, तऽ ताहिसँ बहुत लॉन्ग टर्म इम्पैक्ट होइ छै, जे हमसभ अपन जेनरेशनमे देख चुकल छी जे बहुत गोटा हमर अगिला जेनरेशनके लोकसभ स्टार्ट केलनि, बिजनेस स्टार्ट केलनि, लेकिन नहि चललै। तकर इम्पैक्ट पूराके पूरा भेलै जे अहाँ खाली नौकरी कऽ सकै छी, खाली अहाँ बाहर जाउ, कतहु नौकरी ताकू, प्राइवेट करू, गवर्नमेंट जॉब करू। लेकिन ओ चीज चेंज भेनाइ जरूरी छै, जाहि लए सक्सेस केनाइ जरूरी छै। तऽ खाली खोलनाइ नहि, केना सक्सेस होइ, ओहि लए पूरा ओहिपर दिअ पड़तै। आ दोसर एयर बी एन बी वाला जे छै से सेहो कॉन्सेप्ट बहुत नीक छै। इनफैक्ट जखन अहाँ लापाही पैलेसके गप करै छियै, तऽ हमर कॉन्सेप्टमे ई अइ जे हमरा सङ्गे एक दू गोटा एहन जुड़ै, जाहिमे गाम अहाँ एक दिन आबिकऽ लापाही पैलेस हो, दोसर दिन अहाँके कोनो घरमे ओतऽ खेनाइ पिनाइके अरेंज कऽ सकी। जेना जनरली दार्जिलिंग वगैरहमे जाउ तऽ ई अवेलेबल छै ऑलरेडी, जे ऑलरेडी मेच्योर प्लेसेस छै टूरिज्मके, ओहिठाम ई सब चीज होइ छै जे ओ कल्चरसँ कते अहाँ नीकसँ कनेक्ट करवा सकी, ओकर खेनाइ अहाँ केना खुआ सकी, से सब। तऽ एयर बी एन बी सेहो एकटा प्रयास कयल जा सकै छै जे एहि सङ्गे जोड़िके जे एक दिन अहाँ एतऽ रहू, एक दिन ओहिठाम रहू आ ओकर पूरा पैकेज बनायल जा सकै छै। तऽ हमरा लगैए जे फ्यूचरमे combination of both the things definitely वएह काज करतै। हमसब सुनै छियै जे हमर सबके जे न्यू जेनरेशन अइ, एखन नवका जेनरेशन अइ, ओ मिथिलासँ कटल छै कनि, किएक तऽ कखनो गाममे रहलै नहि, शहरमे पैदा भेलै तऽ पढ़ाइ भेलै, बाहर चलि गेलै काज करैके लेल। अहाँके लगैए कि लापाही या एयरबीएनबी या कोनो एहि तरहके सुविधा जे छै, ओ एकटा कनेक्ट बैक टू the रूट्सके एकटा बहुत पैघ चेंज मेकर भऽ सकैए, एकटा फैसिलिटेटर भऽ सकैए कि अहाँ पीने जाकऽ देखियौ, अहाँके पसन्द आयत तऽ फेर अहाँ किछु इन्वॉल्व होइयौ? आ ईसब करैके लेल कम्युनिटी जे हमर समाज है, ओ कम्युनिटीके अहाँ केना रोल देख रहल छी कि ओकर कैपिटल फंडिंगके कैपेसिटी होके चाही, ओकर एकटा प्रमोशनके फंडिंग होके चाही? कोन तरहसँ समाज एहिमे, एहि चेंजमे अपन योगदान कऽ सकै? हमरा लगैए जे पहिल तऽ सब कोइके अपन घरसँ शुरुआत करबाक चाही, जे जाहिमे अहाँके अगर कोइ बाहरमे रहि रहल छै, हुनका केना गामके प्रमोट कयल जाय, गामके, अपन अपन गामके केना प्रमोट कयल जाय, ओहिठाम की सुविधा अवेलेबल छै, ओकरा केना कयल जाय। दोसर भऽ रहल छै जे ओहि एरियामे अखन मिथिला क्षेत्रमे बहुत बेसी विकास भऽ रहल छै, एहि एहि स्तर पर विकास भऽ रहल छै, जेना मिथिला हाटके गप कऽ सकै छी, जे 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 छै जे लोक अबै छै। हमरा ओतऽ कोइ एलथि हे तऽ हमहूँ हुनका देखबै लए लऽ गेलियनि। एकटा दलान रिजॉर्ट बनेने छथि, जेहो एकटा बढ़िआँ ओवरऑल नीक स्थान प्रोवाइड कऽ रहल छै, जतऽ जाके लोक घुमि सकैए। तऽ तहिना दू तीन टा चारि टा एहन स्पेस आ संयोगसँ जँ मन्दिर सब छै जकर विकास भऽ रहल छै, ओ सबके सङ्गे अगर अवेलेबल करायल जाय, ऑप्शन अवेलेबल करायल जाय लोकके, तऽ अखनो होइ छै जे इवन दिल्लीमे जे बच्चा सब रहै छै, ओ आबि रहल छै, डिजिटल यूज युगमे छै, ओ देख रहल छै स्क्रीन पर, लेकिन ओकरा अगर बाहर जाइके रहै छै तऽ अखनो ओ ओहि तरहक क्षेत्रमे जाय चाहै छै जतऽ जाहिठाम अहाँके हरियाली होइ, जतऽ अहाँके कनेक्ट टू रूट होइ। तऽ जहाँ ओकरा ऑप्शन भेटै छै बच्चाके, किएक तऽ ओ अहाँ ककरो डीएनए अहाँ 1 साल, 4 साल, 10 सालमे बदलि नहि सकै छियै। ओ ओ हमरा सबके आयल है अहाँ जाहिमे अहाँ कखनो जाके अहाँ अपन गामके के प्रति मोह छै, ओ कखनो अहाँ जगा सकै छियै बच्चामे। तऽ हम अपनेमे एक्सपेरिमेंट केलियै जे हमर बेटी जे जाइ छथि गाममे तऽ बहुत बेसी हुनका ओहि पूरा पूरा मोन लगै छनि। ओहिठाम जे नव नव ओकर जेना आमक गाछ सने, आम सने हुनकर बहुत बेसी जुड़ाव छनि। तऽ अहाँ कोनो एकटा चीज पकड़िके चलऽ पड़त, जेकरा जेकरा अहाँके इंट्रोड्यूस करऽ पड़त ओकर लाइफमे, जेकि अहाँके गामसँ जुड़ल आ ओ ओहिठामसँ स्टार्ट भऽ सकै छै, शुरुआत भऽ सकै छै। टूरिज्म क्षेत्रमे अहाँके की लगैए कि बाकी जे यंग लोकसभ छथि, जे स्टार्टअपमे इंटरेस्टेड छै, कोन दिशामे हुनका अपॉर्चुनिटी ठाढ़ भऽ सकै छै हुनका? कि ट्रांसपोर्टेशन साइडमे जायके चाही या फूड एंड बेवरेज साइडमे जायके चाही या एयरबीएनबी कैपेसिटीमे जायके चाही या टूर ट्रैवल एकटा जे टिकटिंग वाला काज छै, ओहिमे जायके चाही? अहाँके कोना दिखाई दे रहा है कि हमसब जे टूरिज्मके जे पोटेंशियल छै, ओकरा हम 1%सँ 10% तक केना ग्रो कऽ सकै छियै अगला 3-5 साल? एहिमे हमरा जनैत जे पहिल स्टेप हेबाक चाही, जाहिमे जे बॉटम अप अप्रोच हेबाक चाही, जे ओहिठाम जे जे डिफरेंट जगह छै, ओकरा अहाँ केना एक एक देखै योग्य बना सकी, से भऽ सकैए। दूसरा, एकटा बहुत नीक एकटा प्रयास करैके कोशिश भऽ रहल छै, जाहिमे एक्सपीरियंशियल सेंटर, जतऽ एक्सपीरियंस कऽ सकै। जेना मखानके बहुत बेसी हमरा सब दिस बढ़ावा भेट रहल छै, गवर्नमेंट सेहो ओकर पाछू लागल छै, मखानाके केना बढ़ावा भेट सकै। तऽ पता चलल जे जे मखाना एक्सपोर्ट करै छथि, हुनकर हुनकर एकटा बड पैघ प्रॉब्लम आबि रहल छनि जे जखन कोनो चीज अहाँ एक्सपोर्ट करै छियै तऽ जे ओतऽ बैसल छै, ओ पूरा प्रोसेस देखऽ चाहै छै जे ओकरा हाइजीन मेंटेन भऽ रहल छै कि नहि, ओकरा कोनो अहाँके चाइल्ड लेबर तऽ कोनो अहाँ यूज नहि कऽ रहल छियै। तऽ ओ एंड टू एंड प्रोसेस देखऽ चाहै छै। तऽ हमरा जनैत किछु जे एक्सपीरियंस करैके जे सेंटर छै, एक्सपीरियंशियल सेंटर छै, ओ अगर डेवलप कयल जाय, जे अहाँके मखानासँ रिलेटेड भऽ सकै छै, कल्चरसँ रिलेटेड भऽ सकै छै, मधुबनी पेंटिंगसँ रिलेटेड भऽ सकै छै, ओ डेवलप कयल जाय आ तखन ओकरा प्रमोट कयल जाय आ एकरा बिजनेससँ, कियाकि जेना कहलियै जे फॉरेनसँ लोक अबै छै, ओतऽ ओ पूरा एंड टू एंड देखऽ चाहै छै जे केना भऽ रहल छै। तहिना एंड टू एंड मिथिला पेंटिंग केना भऽ रहल छै, ओहो ओहो बहुत दिनसँ ऑलरेडी छै मार्केटमे। मिथिला मधुबनी पेंटिंग बहुत दिनसँ मार्केटमे छै, तऽ ओकर ऑलरेडी मार्केट ऑलरेडी अवेलेबल छै। लेकिन ओकरा पूराके पूरा अहाँ जेना होटल इंडस्ट्री छै, अहाँके टूरिज्म इंडस्ट्री छै, ट्रांसपोर्टेशनके जेना गप कहलियै, सभटाके जोड़िके केना ओकरा एकटा समग्र एकटा छवि प्रस्तुत कऽ सकै छियै, ओ बहुत बेसी इम्पोर्टेंट छै। तऽ एहिमे अहाँके की बुझाइए कि एहिमे कोनो तरहके, जेना एखन मखाना डेवलपमेंट बोर्ड भेलै, मानि लिअ हम एकटा मिथिला टूरिज्म बोर्डके कल्पना करी जेकर इएह काज छै कि सभटा इंफ्रास्ट्रक्चर या सभटा इनिशिएटिव्सके एकटा जोड़ि कऽ एकटा विस्तृत एकटा प्लान बनतै तऽ शायद बढ़िआँ भऽ जेतै। ई सब मतलब अहाँके, किएक तऽ अहाँके रीच सेहो अइ, अहाँके एक्सपोजर सेहो अइ पॉलिसी मेकिंग लेवल पर, एहि पॉलिसी पर कोनो काज भऽ रहल छै एहि तरहके कोनो? ओकरा हम केना डेवलप कयल जाय? टूरिज्म पर काज तऽ भऽ रहल छै। किछु एहन गपो भेल है जाहिमे हुनका एकटा लीफ रेटिंग कऽ के एकटा इंट्रोड्यूस केलनि हेँ नीतीश मिश्र, ओहिठाम गवर्नमेंटमे इंट्रोड्यूस केलनि हेँ। तहिना जे टूरिज्म बहुत नीक आइडिया छै जे अगर जेना मखाना बोर्ड बनि रहल छै या फूड प्रोसेसिंगके एकटा यूनिट के गप भेलै, इंस्टीट्यूशनके गप भेलैए, तहिना टूरिज्मके अलगसँ बनायल जाय, एकटा संस्था बनायल जाय जे अगेन कोहेसिव पूराके पूरा इंफ्रास्ट्रक्चर सङ्गे सभटा चीज अवेलेबल करा जाय। एक दोसर की प्रॉब्लम भऽ रहल छै जे टूरिज्म के लेल हमरा बुझा रहल है टूरिज्ममे जे जेना अहाँ लिस्ट कऽ रहल छी, वेबसाइट छै, बिहार गवर्नमेंटके वेबसाइट छै, ओहिमे अहाँ डिफरेंट होटल लिस्ट कऽ रहल छी जकरा प्रमोट कऽ रहल छियै, ओतऽ डिफरेंट सुविधा की छै से सब सबटा प्रमोट कऽ रहल छियै, लेकिन ओहि वेबसाइटके अपन ट्रैफिक कते छै ओहिपर ध्यान नहि देल जा रहल छै। किएक तऽ अहाँ ओहिपर लिस्ट कऽ रहल छी, अहाँ जे अहाँके ई सब ट्रेडर्स छथि हुनका कहि रहल छियनि, होटेलियर छथि हुनका कहि रहल छियनि जे अहाँ ओ वेबसाइटपर जाके अपने आपके लिस्ट करू, लेकिन ओ वेबसाइट पर कते अहाँके ट्रैफिक अइ, कते ओकरा प्रमोट आन ठाम कऽ रहल छी वेबसाइटके रूपमे, ओ एकटा बहुत पैघ एरिया ऑफ कंसर्न छै जाहिपर काज करबाक चाही। आ टूरिज्म डेफिनेटली ओकरा यदि एकटा इंडस्ट्रीके रूपमे विकसित करबाक छै तऽ एकटा ओ टूरिज्मके जे अहाँ इंस्टीट्यूशन कहलियै से बनेनाइ एकटा बहुत बेसी इम्पोर्टेंट भऽ जेतै। लास्ट पॉइंट, हम अहाँके एकटा आंकलन हम चाहब अहाँसँ कि एकटा इंटरनेशनल एयरपोर्ट के कल्पना भऽ गेलै या तऽ 2-3 सालमे टर्मिनल बनि जेतै, इंटरनेशनल एयरपोर्ट डेस्टिनेशन भऽ जेतै, तऽ इंटरनेशनल एयरपोर्ट हुआसँ जे टूरिज्मके पोटेंशियल छै से अहाँ केना देख रहल छी? आर अगर अगर अहाँसँ पूछल जाय कि आइके जे युवा छथि ओहिमे से अगर टूरिज्ममे स्टार्टअप करऽ चाहै छै तऽ कते अहाँ ओकर सपोर्ट करबै कि हँ, अहाँ टूरिज्ममे आउ, आ कते अहाँके बुझाइए कि नहि, बहुत हाई रिस्क छै? नहि, अपॉर्चुनिटी जबरदस्त छै, अपॉर्चुनिटी बहुत छै। जे इंटरनेशनल बनलाके तऽ छोड़ू, अखन जे अहाँके दरभंगा एयरपोर्ट छै ओहिसँ पूरा पैराडिग्म शिफ्ट भेलै है पूरा ओ उम्हर एरियाके। एनएच बनलासँ बहुत बेसी शिफ्ट भेलै है ओ एरियाके। तऽ इंटरनेशनल बनलासँ डेफिनेटली भेलै। हमरा अगेन बुझाइए एहिमे जे एकटा जेना बागडोगरा एयरपोर्टके बहुत बेसी फेमस छै जे अहाँके जेबाके तऽ दार्जिलिंग जेबाके या गैंगटॉक जेबाके, नॉर्थ ईस्ट जेबाके तऽ अहाँ बागडोगरा एयरपोर्ट जाय, ओकरा दरभंगा एयरपोर्टमे केना कन्वर्ट कयल जाय? दरभंगा एयरपोर्ट अहाँ उतरू आ अहाँ ओतऽसँ बागडोगरासँ अहाँ वापस जाउ, से तकरा केना प्रमोट कयल जाय? ओ एकटा स्टोरी टेलिंगमे अगर कोइ सहायता भेट सकै, ओकरा केना प्रमोट कयल जाय? जहाँ तक टूरिज्म क्षेत्रमे इन्वेस्टमेंटके गप छै, लोकके वापस अबैके गप छै, अहाँके ट्रांसपोर्टेशनमे डेफिनेटली, देन अहाँके जे होटल इंडस्ट्री छै, इंटरटेनमेंट बहुत पैघ एकटा छै जे केवल बाहरके लोकके नहि, ओतऽ जे लोक रहि रहल छै तकरो एकटा इंटरटेनमेंटके अहाँके जगह भेटनाइ बहुत जरूरी छै। जेना एग्जाम्पल मिथिला हाट बनै छै, ठीक छै, ओ मिथिला हाटमे कते बेसी पॉपुलेशन जा रहल छै, किएक तऽ कोनो एकटा एवेन्यू नहि छै दोसर नहि। जतऽ ओ जा सकै छै, ठीक छै। तऽ ओ अहाँ केना आओर बेसीसँ बेसी ओतऽ बनायल जा सकै? आ ओहिमे जँ अहाँ छोटो छिन किछु स्टार्ट करै छी तऽ हमरा पूरा विश्वास अइ आ जे हम देखल, हमर एक्सपीरियंस कहि रहल है जे बहुत बेसी अपॉर्चुनिटी छै आ जँ ओहिमे कंसिस्टेंटली ओहिमे काज कयल जाय, लागल जाय तऽ सक्सेस डेफिनेटली छै ओहि क्षेत्रमे। ई छथिन संतोष, बहुत पैघ चेंज मेकर मधुबनीके लेल, बहुत पैघ चेंज मेकर मिथिलाके लेल। हमरा सबके बहुत आशा है कि इनकर जे लापाही छनि ओकरा अपन एकटा ब्रांच हेतै, बहुत सब ब्रांच हेतै, बहुत जल्दी एकटा बहुत पैघ नाम मिथिला टूरिज्ममे हिनकर आर हिनकर दोसर कार्यक्रमके ठाढ़ भऽ जेतै। आ जे जे हमरा सबके देख रहल छै एतऽ, जे सब सोचि रहल छै जे की टूरिज्ममे हम जाइ कि नहि जाइ, अगला 10 साल टूरिज्मके लेल बहुत बहुत स्वर्णिम होवला छै। अहाँसभ कोनो ने कोनो एकटा प्लान बनाउ, बिजनेस बनाउ। हमसभ मिथिला एंजल नेटवर्कमे अहाँ सबके मदद करब। संतोष अपने मदद करैके लेल तैयार छै। बहुत सब लोग एहिमे लागल छै कि मिथिलाके जे पुरान एकटा कहावत छलै कि हमर बहुत पोटेंशियल अछि, आब टाइम भऽ गेलै कि उस पोटेंशियलके एग्जीक्यूट कयल जाय आओर पोटेंशियलके कन्वर्ट कयल जाय। तऽ एहि शब्दके साथ संतोष, अहाँके आबैके लेल बहुत बहुत धन्यवाद। बहुत बहुत मजा आयल, बहुत सीखऽके भेटल। Thank you so much, thank you.